सीसीटीवी के जे फुटेज थानाके भेटलैए, जे एकटा अखबारमे सेहो हम देखलियै, जाहिमे बच्चाके सङ्गे ओ आरोपी स्पष्ट देखना जा रहल छै। सीसीटीवी कैमरामे बड़ा बाबू डीएसपी साहब जरुण पासवानके सामनेमे ओ देखल गेलै, बच्चा आ ओ लड़का साथे गेलै। फेर आबैके बच्चाके सीन अकेले छै। हमरा सब मिथिलाके जते गोटे छी ओ बाबा कुशेश्वरके नाम सुनैत या कुशेश्वर स्थानके नाम सुनैत हमरा सभक मोन मस्तिष्कमे बाबाके मन्दिर, बाबाके जगह भेटैत अछि। कारण एहि दुआरे जे एहि जगहके हमरा सब बाबा कुशेश्वरके मिथिलाके वैद्यनाथ कहैत छियनि। बड़ा श्रद्धा भावसँ हमरा सब एहिठाम अबैत छी। मुदा 11 तारीखके रातिमे, मतलब साँझसँ राति भऽ रहल छलै, करीब 8सँ 9के बीचमे एहिठाम एकटा एहन कुकृत्य होइत छै जकरा सुनलाके बाद जे छै से रोइयाँ रोइयाँ कल्पित हैत। कारण एहि दुआरे जे एकटा 6 वर्षके बच्चा एहिठामसँ दूध लऽ कऽ कतहु पहुँचबैके लेल जाइत रहै छै आ तकरा एकटा 50 वर्षीय व्यक्ति जकर नाम महाकान्त पासवान रहै छै, ओहि बच्चाके बहला फुसला कऽ लऽ जाइ छै। बगलेमे स्कूल छै, ओहिके आसपास दुष्कर्म करैत छै। बच्चाके उम्र 6 साल, स्थिति दयनीय छै। बच्चा दरभंगाके एकटा सरकारी अस्पतालमे बच्चाके इलाज चलि रहल छै, स्थिति दयनीय छै। पीड़ित पक्षसँ बच्चाके पिता छथिन, हुनकासँ हम जानबाक कोशिश करबनि जे की घटना छलैए, कहियाके घटना छलै। 11 तारीखके रातके 8 बजेसँ 9 बजेके बीचमे बच्चाके दूध लए कऽ भेजलियै। वहाँसँ महाकान्त पासवान ओकरा बहला फुसला कऽ हाई इसकुलके पीछू खेतमे लए जाके बलात्कार केलकै। आओर ओकरा जब बच्चा घुरि कऽ अयलै तऽ रोहित पासवान हमरा घरपर समाद देलकै, तब हमे आर गेलियै आ गेलियै तकर बाद बच्चाके नाजुक स्थिति देखि कऽ अस्पताल लए गेलियै। अस्पतालसँ डॉक्टर रेफर कए देलकै, तब ओकरा दरभंगा लए गेलियै। बच्चाके अभियो स्थिति नाजुके छै आओर बच्चाके देख कऽ एलियै हन कल। अखन किछु दिन अस्पतालमे रहऽ पड़तै, तब ठीक ठाक होतै तब हेतै, अभी ठीक छै। समाजके की स्थिति छै? सबसँ पहिले तऽ ई कहू जे जे अपराधी जे छै तकर गिरफ्तारी भेलै या नहि भेलै? अपराधी गिरफ्तार भेलै। हँ, अपराधी गिरफ्तार भेल छै। काल्हि महिला थानामे अपराधी रहै, हमे आर गेल रहियै, वहाँ देखलियै, वहाँ एलियै। बच्चा होशमे छै एखन, बयान दऽ रहल छै? चीन जे एकरा सङ्गे जे बच्चाके सङ्गे जे घटना भेलै तऽ ओहि आरोपीके बच्चा शिनाख्त केलकै, चिन्हलकै? ई हमरा अथी नहि भेलै हन, लेकिन बच्चा ई कहने छै जे माछ बेचैवला हमरा लए गेल आ अथी कए कऽ खेतमे लए जाए कऽ अथी दुष्कर्म कयलक। आ बच्चा अभी ओतेक बोलै नहि छै, कम बोलै छै आ मुँह कान फूलल छै। दबाइ अभी चलि रहल छै, पानि चढ़ि रहल छै। सीसीटीवी के जे फुटेज थानाके भेटलैए, जे एकटा अखबारमे सेहो हम देखलियै, जाहिमे बच्चाके सङ्गे ओ आरोपी स्पष्ट देखना जा रहल छै। सीसीटीवी कैमरामे बड़ा बाबू डीएसपी साहब जरुण पासवानके सामनेमे ओ देखल गेलै, बच्चा आ ओ लड़का साथे गेलै। फेर आबैके बच्चाके सीन अकेले छै। अबैके अकेले छै? हँ, आबैके सीन दोसर सीसीटीवी कैमरामे ककू चौधरीके कैमरामे अकेले छै। तकर बाद ओ एलखिन हाई इसकुल पर, तब बच्चाके रोहित पासवान आओर हुनकर पत्नी ओकरा सेवा बर्दाश्त केलकै। तकर बाद ओ हम बच्चा नाम बतेलकै, तकर बाद हमे आर गेलियै, तब बच्चाके हॉस्पिटल लए गेलियै। हॉस्पिटल लए गेलियै तऽ नर्स देखलकै, कहलकै बच्चाके साथ गलत हरकत हो गया है, इसको जल्दी लेके रेफर करिए दरभंगा। तऽ दुष्कर्मके पुष्टि भऽ गेलै? हँ, दुष्कर्मके पुष्टि भए गेलै हन। अखन अथी नहि मिललै हन, कागज रिपोर्ट नहि मिललै। प्रशासनके केहन रोल छै? प्रशासन जे काज कऽ रहल छै अहाँ सभक सङ्गे, केहन प्रशासनके रोल छै? अभी तऽ प्रशासन गेल रहै, कल भी हम गेलियै तऽ कल दरभंगा गेल रहियै तऽ बड़ा बाबू भी वहाँ पहुँचल रहै। महिला थाना गेलियै तऽ वहाँ बड़ा बाबू पहुँचल रहै। कहलखिन आप लोग जाइए, हम लोग काम कर रहे हैं, लेकिन आओर अब जे होतै से हुनकर आरके, हमरा आरके पासमे कोइ तरहक कोइ दिक्कत वएह। एहिठुनका समाजके केहन रवैया छनि? कारण एहि दुआरे जे अपना ओहिठाम अपना सब कोइ खुलिके बोलै लए ओतबे तैयार नहि छै, लेकिन सब कहै छै जे बहुत बुरा काम भेलै, बहुत अथी छै, अन्याय छै, फाँसी होइके चाही, उम्र कैद होइके चाही, सजा ओकरा मिलैके चाही। इएह सब समाज कहि रहल छै डरे दबके। जेना हमरा सुनबामे आबि रहल अइ जे एकरा एकटा अलग रङ्ग देल जा रहल छै, जे जे अपराधी छै तकरा ई कहि देनाइ जे एकर मानसिक स्थिति ठीक नहि छै ताकि ओ छुटि जाय, ई सब एहन एहनो तरहक किछु बातचीत भऽ रहल छै। नहि नहि, मानसिक स्थिति ओकर ठीक छै, ई सब ओहन बात नहि छै, बुझलियै ने। दारू पी कऽ ओ सब ओना केलकै, ओ सब कोनो बात नहि छै, मानसिक स्थिति ओकर ठीक छै। गलत नियतसँ ओ हरकत केलकै, मानसिक स्थिति ओकर ठीक छै, कोइ कोइ दिक्कत नहि छै। पहले भी लड़का हमरा यहाँ ओ बलात्कारी दूध लै लए आबैत जाइत रहै, सब चीज देखैत सुनैत रहियै, बोलैत भुकैत रहै। आ बचिया रोज दूध दै लए जाइत रहै तऽ रोज वएह ठाम ओ माछ बेचैत रहै, वएह देखैत रहै बचियाके, वएह तब लए गेल। पूर्वमे कोनो झगड़ा लड़ाइ दुश्मनी? झगड़ा लड़ाइ नहि, कोइ दुश्मनी नहि, झगड़ा लड़ाइ उनसे नहीं कुछ हुआ था। तऽ ई प्रशासनसँ की मांग अइ अहाँके से कहू। प्रशासन से तऽ ओकरा दोषी है, ओकरा कार्रवाई करल जाय, फांसीके सजा देल जाय, इएह मांग छै कानून से, आओर कुछ नहि। जानि सकै छियै जे समाजमे जँ एहन तरहक घृणित लोकसभ अगर भऽ जाय तऽ ई समाज कतऽ जा रहल छै या कतऽ जेतै? कारण एहि दुआरे जे 6 सालके एकटा अबोध बच्चा जकरा एखन एहि संसारमे की भऽ रहल छै नहि भऽ रहल छै ओ एखन किछु ओकरा नहि पता छै, चॉकलेट बिस्कुटसँ ओ एखन तक आगाँ नहि निकललैए। आओर जखन केओ गोटा ओहि अवस्थामे रहै छै तऽ पूरा समाज ओकरा लेल केओ बाबू होइत छै, केओ कक्का होइत छै, केओ भाय होइत छै, आओर सबके ओ सब ओहने नजरिसँ, कोनो बच्चा चाहे ककरो बच्चा होइ समाजमे, सब ओहने नजरिसँ देखैत छै। मुदा तकरा बाद जँ एहि तरहक कुकृत्य, एहि तरहक वशीपन अगर कोनो समाजके आदमी द्वारा कयल जाय, आओर ओहोमे जे जनप्रतिनिधिके धियापुता होइ, जकर माय बाप या जकर परिवारके, जकर पेरेन्ट्स खास कऽ माता पितामे सँ केओ एहिठुनका मुखिया रहथि, वर्तमानमे ओ पंचायत समिति सदस्य रहथि, आओर जनप्रतिनिधिके धियापुताके द्वारा अगर एहन तरहक कुकृत्य कयल जाइत छै, आओर तकरा बाद जे हमरा सबके घटनाके बाद एहन तरहक जे बात सुनबामे आबि रहल अइ जे ओकरा ई कहि कऽ जे ओकर मानसिक स्थिति ठीक नहि छै, एहन तरहक रिपोर्ट बना कऽ ओकरा छोड़ाबैके सेहो प्रयास होइ, तऽ हमरा लगैए जे एहिसँ बेसी घृणास्पद आओर एहिसँ बेसी क्रूर जे छै से कोनो काज नहि भऽ सकै छै। प्रशासन खास कऽ डी एस पी सँ, एहिठुनका जे एस एस पी छथि तिनका सभसँ विशेष आग्रह, आओर हम आग्रह करबनि संजय झासँ जे एहि चीजके सो मोटो लैत, स्वतः संज्ञान लैत जे छै जे दोषी छै तकरा कठोरसँ कठोर जे छै से सजा भेटै। कारण एहि दुआरे जे कोनो चीजके प्रतिशोधमे अगर कोनो बात होइत छै तऽ ई लगैत छै जे नहि घटनाके ई प्रक्रियाके प्रतिक्रिया होइ, लेकिन जाहिठाम बच्चा किछु बुझिए नहि रहल छै, ओहि अबोधके सङ्गे जँ एहन तरहक कुकर्म, एहन तरहक कुकृत्य होइत छै तऽ हमरा लगैत अछि जे एहिसँ बेसी शर्मनाक एहि समाजके लेल कोनो बात नहि भऽ सकैत छै। आओर सभके आबिकऽ प्रतिकार करबाक चाही, आओर जे पीड़ित पक्ष छथि तिनका भरपूर जे छै से न्याय हेबाक चाही। कारण एहि दुआरे जे ओ बच्चाके मानसिक स्थिति की रहतै जकरा 6 वर्षक अवस्थामे जकरा सङ्गे दुष्कर्म सन जघन्य हत्या घटना जे छै, दुष्कर्म सन जघन्य घटना जकरा जीवनमे होइत छै, ओकर अबैवला भविष्य केहन हेतै से अहाँ सोचि मात्र सकैत छी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।